गे दैया, सौंसे टोला में हम खोइ गेलियै आ कतऽ चलि गेलै ई से नहि जान। जवान भऽ गेलै आ बचपना अखनो नहि गेलै हन। भन्ने एकरा बुढ़बा जे बियाह शादी कऽ देतै, हमरो माथा पर के चिंता हटि जायत। ये झुमरी तलैया छियै ये, ये झुमरी तलैया गे दैया, गे दै झुमरी तलैया ये, ये झुमरी तलैया के दैया। खोज। कहाँ खोजिए? हमरा तऽ किछु समझमे नहि आबै, हम की करियै? दिमाग हमरा खराब भेलै। ये जे घड़ी नहि है जे लड़का वाला सब एतै दरवाजा पर, हम केकरा देखेबै? भने जाइ छै, भने जाइ छै, मिलबे नहि करबी हम। उधर तऽ हम लताम के गाछी पर चढ़ि गेलियै। कहाँ खोजिएगा? कुछ समझ में नहीं आवे है हमरा, कहाँ खोजिएगा? हे भगवान, की करिए? गाय दाय, ई तऽ बानर जकाँ बैठ कऽ आ ई पेड़ पर जे है लताम खा रहल हन आ सौंसे नगर में हम बौआ कऽ बोलते बोलते मुंह दुखा गेल। हैया हैया, केहन खेलाड़ बनै छी अहाँ? नीचा उतरू तऽ, उतरू ने। ये घर में काम काज जे ये सीखू खेलाड़ तऽ। भौजी, की कहलिया? नीचा उतरू ने ये। की कहलिया? नीचा उतरू ने, एगो बात कहै छी। कोन बात? बाजू ना। उतरू ने, उतरू ने, उतर। कहू ओतहि से। कहली कि अहाँके देखे ला लड़का वाला अबै है, लड़का अबै है। अहाँके कहली ना, हम बियाह शादी नहीं करबे अभी, तैं पढ़बे लिखबै। ए आब कते पढ़ब? आब सिया घर में पढ़ब लिखब? उतरू ना, आउ ना। अहाँके तऽ भारी लागल छी तऽ अहाँ सोचै छी कि बियाह शादी कऽ के अपन घर दुआर चलि जेतै तऽ हम फ्री हो जायब ना। अरे, हमरा भारी नहीं लगे। हमहूँ अपना माय बाप के दुलरी रहिए तऽ फेर बियाह शादी कऽ के घर बसेले ना। आउ ना, उतरू ना। सबसे बेसी अहाँके भारी लागल या से बुझले के माथा पर अहाँके बोझ छी हम। केना ना समझैये एकरा? एहन नहि होइ कि हम एकरा खोज लायल छियै आ कुटुम्बा सब घर पर आके बैठल होते। ये दाई, हम गोर लागे छियै, नीचा उतरू ना, उतरू ना। अहाँ कहै छियै तऽ हम उतरै छियै, नहि तऽ हम उतरबो नहि करै। बुढ़वा बुढ़ौरा जे है सारा चीज हमरा पर फेंक दे है। रहते तब ना देखते कि करतूत केहन केहन करे है। आँय? लताम भगवान खा भौजी। करे हे भगवती। भौजी। आँय? लताम खेबा? अब पकते तऽ खेबै। खा लू नहि तऽ। आ ओनाहितो भी अहाँ जे दोसर के गाछ पर चढ़ि जाइ छै जे 10,000 जरलाही काकी हमरा गाड़ पर दे, कथी लए लताम दोसर के तोड़ै छी? भौजी, हमर लताम बड़ नीक लगैत रहे, बड़ फेवरेट यऽ हमर। चलू चलू, लड़का वाला आबि गेल होतै, चलू। लौ।